तिला सकरात छियै साखी लाई मुरही बनाइबै तिला सकरात छियै साखी लाई मुरही बनाइबै आजू मिथिला नगरिया मे तिला सकरात छियै आजू मिथिला नगरिया मे तिला सकरात छियै गे धछिया गे केहन कम करनी भऽ गेली गे सास में निपैत रहतै आ ई कम करनी मतलब कि ई बतबू तऽ जेना अपना जाहिल गबार छियै आँय तहिना दोसर के सोचै छियै बता। आँय, नीपै छै तऽ नीपू लेकिन ई भनरै छियै केकरा ई कह गे मौगी तिला संक्रांति के दिन छै केकर बेटी पुतोह ने भोरे उठले हन आंगना घर देखी ए बुढ़िया बुढ़ौरी कहै छी मकान के घर बना देला एक बेर बाल्टीन में पानी मारबै धुला जेतै एकदम से आ ई गोबर गू जकाँ महकैया एकदम गन्हैया तकरा से मैया जब गे मैया नीपै गै ने, हैं? इहे गोबर देबो नाके पर का थोपि देबो जनमलवा डाही एकरा गू गोबर कहबी गे तऽ कथी कहब ओकरा देखी हैं? तऽ, हम मॉडर्न युग के छियै कनिया बुझलियै हमरा से ओ आलतू फालतू काम नहि करबू करे के यऽ तऽ करू आ नहि करे के यऽ तऽ जाउ जेना ए। अपना रहै के आदत यऽ झोपड़ी जे माटि तेना के- हमरो सोचै छियै रहै के सुन आदत माटि के दे छियो माटि लगा माटि लगा अच्छा। मॉडल जुग के सबटा निकालि देबो हमरा गरम नहि यऽ झट्टी ओते जरूरी जे हम माटि लगायब अहाँके लगबै के लगबू देहो में लगा लियौ ने बढ़िया से नीचा से ऊपर समंग ठठी जल्दी अंगना निपही बक नहि निपब। बटहुट का छो करे ले हम नहि निपब हमर से कहलक रह दाइ गे दाइ। जे हम जतऽ रहबो मौगी ततऽ राखबो बदर खसुआ अहाँके बात पर हमरा बाहर ला के नहि गेलै ओ तू जब बाहर दिल्ली बम्बई रहेला और की? आ तोरा बाप के नौकर छो जे हम करबो गे हाँ, नौकर रहबै किया ना किया ना मकान के घर बनबै छियै भिखारनी कहि के कंजूसनी बाप कहि रे के बाप। सब दिन आई निपा पोती निपा पोती लागल छियै गरीबी तू देखी छाइए तऽ रहत हमेशा अखन देखी तऽ ओकरा जे छै से डोका पर वाले के देखी तऽ खंगरे खाबले के देखी तऽ घर मुता हम मार के ककरो देखी नहि देखै तऽ लए जाइ सबके माटि के घर छै हाँ। आ ई तऽ हम केना बांस के घर बना देलियै हन आ केना ओकर देखी तऽ सबके घर अंगना बना देलियै लगै ने छै कि तऽ आब माटि के घर में लोग नहि रहै छै और और तऽ और अहाँ के रहै के आदत ये तऽ अहाँ ई रहू। पहिले कह हमरा आदत नहि ये माटि के निपने घर में पोतने रहै के। तते नीक से निपै छै से लगै छै कि जे चांद नहाइत झलकि रहल छै ओकर अंगना अच्छा, घर आ टाइल जे रहतियै तब तऽ और लाइट मारतियै बस एक मग पानि दैतियै कि अन्ना के धोए के अन्ना हटा दैतियै आ ई हाथ से बाप रे एना एना बाप। करू छी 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 छी। एते सुंदर सुंदर हाथ हमर हर दुख हर शंभु काटबै कोना काटू के ने काटू, ओ अहाँके हर शंभु हर दुख अपने बेटा हमार अपने हमर बेटा मनुष्य निकल बम्बई के। दिल्ली गेलै कभी फंदल मुंबई छियै। दिल्ली गेलै ई धोछिया घर में एको गो ने काम करे से हर केना शंभु करब? हर दुख करे के ये तऽ करू। काटबै कोन गे भैडाही तैने फेर कहै छी गारि दै के ज्यादा जरूरी अथी नहि करबी यऽ। तऽ इएह में के खींच के पीच देबो बढ़िया से हमरा खींच के हाँ। पीच देबै अहाँके हम मुँह लगाड़ि देब ओएह मे के बुझलियै हमरा तो गे ई महकै छै देखी तऽ महकै छै हाँ गे देखियौ, गे करै एहि छी, पर के आरामसँ तऽ लोक करू। पूजा पाठ करै छै गोइठा चिपड़ी ठोकि कऽ आ अंगना घर नीपै छै तऽ अंगना घर शुद्ध होइ छै शुद्ध तऽ होइए तू तऽ आल। कोठा मकान बना नहि, लेबही ने तऽ ई आब बतबू जब ने। तक गोबर के सुनू जे छै ने। से नहि अथी रहल आ देबही पानिमे के घोलि कऽ अहाँ नहेबो करबू तब अहाँ शुद्ध हेबै अहाँ अखन शुद्ध नहि छियै अहाँ एते ने नटिन छियै मनुष्यनी छियै ने जहिया ई सब नहा लेबै तहिया शुद्ध हेबै जाउ लाने करू। नहा दै छियौ। ज्यादा पलैया जे झकने छौ बाप रे बाप आइ केना कऽ हम की करम कहलियै की जे हमर पुतोह अंगना घर नीप लेतै आ हम नहा सोना कऽ गोसाइ नीप लै छी जल्दी तिल चाउर चढ़ा देबै जे खेतै सबके गोसाइ पर तिल चाउर चढ़ि गेलै आ ई जे छै से हमरा एकर कोन अथी विपत भऽ गेलै घरमे हम बियाह करलियै आँय हमर मम्मी के पता नहि की भऽ कहलियै गेलै कि जल्दी एना कऽ नीप हम झट दऽ नहाइ छियै किया तऽ गोसाइ नीपे के बेर भऽ गेलै जल्दी नीप कर नहि तऽ आइ हम हम नहि नीपब नहि नीपी तू सामांग ठटौनी करनी जल्दी नीप हम आबै हम नहि छी नीपब हम तऽ जाइ छी घरमे अरे कनिया सुनो सुनो हम तऽ दाँते उंगरी कटै छी अरे बुधनाके जे बेटी रहै से 4-5 साल से भागि गेल रहै फेर गाँवमे आबि गेलै आबि गेलै बुझलियै? आ ओ ओकरा अपना घरमे राखि नेने छै बाप रे ई सब जे देखला से जे छै तऽ दोसरो बेटी इएह सोचतै जे हमहूँ भागि जाय हमहूँ घरमे आबि जाय ई तऽ पूरा के पूरा गाँवके जे व्यवस्थे खराब भए ई नीक वाला बात नहि भेलैया ई नीक वाला बात नहि भेलै कुछो भेलै अपना समाजमे अखनी 5-5 साल भगलहा के जे फेर आनि के अपना लेलकै, तऽ ई कोनो उचित भेलै? नहि, हमरा आँय? तऽ नहि उचित आ बुझाइए। मुँह कते टाका रहै ओकर बाप के, बाप रे नाम कते कहाबै जे फलना के अते छै, जमींदार छै, हे ई छै उ छै। आइ की कोन दशा भेलैया? आइ बेटी भागि गेलै, आ बेटी भागि कऽ 5 बरस मे एलै, आ हवे ई आब कहै छै अपना लेलकै या, ओकर घरवला आब पंचायती बैठेतै। हे एगो काज करू ने, ई सब 2-4 आदमी ओकरा कहथुन ने जे जहन तू चलि गेलही तऽ फेर गाँवमे एलही किया? हम नहि जेबै काका कहै लए ओ बात सब। अरे दू- इएह सब तऽ पंचायती करै छै, अपन जा सुनू करतै। ने, 2-4 गो जे कठ बुकट वाला गप कहथिन ने, फेर चल जेतै। बाप रे, तऽ मुश्किल छै जे दोसरो घर के नीक नीक बेटी सब इएह देखतै, इएह सिखतै, इएह बात करतै। ओ तऽ आ हेबे सौंसे करतै। गप सप हुअ लगलै है, एहन बात नहि छै जे गप सप नहि होइ छै, सेहो बात छै। हँ। बुझल कि ने? आब हमरा आरके कहने से नहि ने हेतै, ओहि सबमे हम पड़बो ने करै छियै, ओहन इज्जत के जेतै ओहिमे खाय लए। सुनो तऽ ई कुछो नहि पड़ै कर। छथि ने तऽ काने काने बेरनी बान, मतलब दोसर दोसर कोन जनानी सबके कहथुन, आ 10 गो जनानी कहतै ने, आ नहि हेतै, नहि भागतै तऽ 1-2 दिन देखै छियै, आ ताहिके बाद हमहूँ सब 2-4 गो तकरा घर पर पंचायतिये बैसा देबै। तोरा नहि रखने तऽ किया छै? जाके कर ना होइ छै तऽ हँ? पंचायतिये अपन कए कऽ ओकरा कोना कऽ अथी करतै, निकालतै कि जे मन हेतै से करतै। हाँ? ई चाही, ई सही वाला बात अरे नहीं गाँव में छियै, हमरा पसंद रहते, नहीं पड़ल ई बात सब। गाँव में रहते हाँ? तो संगियो साथी संगे तो रहबे करते। काल्हि हमरो एकटा ननद ओकर ये कुमार थे, कुमार छै, गाम घर में तऽ छै ने बेटी पुतोह, हाँ, काल्हि खुना देखले देखै छै, सिखले सिखै छै। बस, सिखबे हाँ, ई करते तऽ ई नहि ने बात। करबाक चाही। नहीं नहीं, तऽ इहो सब हाँ। करो, तऽ इहो सब किछु उछन्नर वाला गप करथुन, बुझल? उछानर वाला देखबै हाँ। तऽ कहबे हाँ। करबै, से तऽ छोड़बै नहि। नहि। लेकिन फेर भी ई सब तऽ जाने बुझै छै, नहि तऽ हम अपन ससुर के पठा देबै। अच्छा, कहतै। छोड़ू तऽ हम बुझ लगबै छी, आ नहि हेतै, चारि हेतै। आदमी हम- अखन फूल लऽ कऽ अयबै तऽ गोसाइ निपबै। बाप रे, कतऽ जाइ छै काकी? कतऽ जाइ छियै? ये जाइ छियै फुलबाड़ी कनि माने फूल आनै लए। गोसाइ निपलियै हन, आब कहलियै की जे पूजा करियै, भए तिल गेलै चाउर अंगना घर चढ़ा। निपल सब चीज काम भए गेलै? निपलियै की कहूँ, अपने हमरा कइने सबटा बाप होइ रे, छै। काकी एना आब कहै छी एकटा बात सुनलियै ये, की? बुधना के बेटी जे रहै से फेर चलि एलै 5 बरस मे घुरि कऽ, उड़हरि जे गेल रहै ने से घुरि कऽ चलि एलै। फेर वएह कहैत रहै घुंघरू काका, कहैत रहै अखनी जाना ना कनिया एना बात छै, हे ई छै उ छै, दुनिया के ना सुनबैत रहै। कहतै फेर चलि एलै ये, आब सुनै छियै पंचायतियो आर बैठेतै ये। हँ धुर कनिया, अहाँ की दोसर के खिस्सा कहै छी? कहै छै कि जे अनका दूसरे लड़बड़ी अपना काँचे बड़ी। हमरा दोसर के की खिस्सा सुनिया, दोसर के पंचायती के सबके पर की पंचायती तऽ भेलै होइ यै? छै। की भेलै? भेलै की तऽ भेलै? हमरा घर के के पंचायती आ के खिस्सा सुनतै? हमर जे कुलक्षणी पुतहु छै, की कहूँ कनिया, एकटा हगला मुँह पर छाउर नहि दै छै। गै माय, सब पहिले तऽ बहुते काम करै छलै उ। धौर की ओ जे छै से देख जा, हमर बेटा रहै ने गाँवमे ता कनी जे छै से साँझ देखावली वाला कुछ काम करे। हाँ। आ हमर बेटा चलि गेलै दिल्ली, आ कथी लए कम करनी जे छै से हाँ, काम। आइ काल्हि तऽ जमाने वएह छै, आ घर तिला वाला देखियौ, तिला संक्रांति दिन छै, कहलियै की जे कनिया ये अहाँ गोबर आनि देलहुँ, अङ्गना घर नीप लिअ, आ हम झट देना नहा कऽ गोसाइ नीप कऽ आ चढ़ा दै छियै तिल चाउर, सबेर सकाल भऽ आ दुई सास पुतोह से चटना कए लेतै, चटना खा लेतै। हमरा तऽ नहि छै सास, नहि तऽ करै छै। अखनी लए कऽ जाइ छियै मुरही। अखन छै हम काल्हि हाँ? बोरा के 1 बोरा मुरही आनलियै, आ अथी अथी मुरही के लाइ बनेलियै हन, चूड़ा के लाइ बनेलियै, चाउर के लाइ बनेलियै, तिल के लाइ बस सब बनेलियै। चीज भए गेलै? हँ, बादाम के हम लाइ, तऽ की सब के करबै, लाइ असगरुआ बनेलियै। छियै काकी, असगरे सब चीज करऽ पड़ैया। जाइ छियै आब अखनी सब बना बनेबै। कऽ देलहुँ हँ। धछिया मौगी के एकदम जी लब लब करै छै जे कखन ओ खा लियै। अच्छा, बुझलियै? चढ़ेतै बढ़ेतै तब ने खेतै। नहि। आ राज काज नहि करै छै कोनो? नहि, एकोटा नहि करै छै। अच्छा, आ वएह बात जे कहैत रहियै, वएह घुंघरू काका गेलै कहै लए से पंचायती करबै तऽ जाकऽ कहि देतै ने इहो काकी, जेतै तऽ कहि देतै बज्जर जाकऽ। खसै हमरा घर के कोई पंचायत न कनिया, हम नहि जायब। हमर तऽ अपने काम करनी एहन भऽ गेल जे माथा पर के बोझ होइए। बुझलियै? ऐसा तऽ कहै छै छोड़बा के जे लऽ जो बहू के, अपन हम खायब नहि खायब, अपन चैन के नींद सुतम। हँ, एगो आदमी रहै छै राज तऽ करै छै तऽ लोक अथी भए जाइ छै ने। अक्षय छै ने कनिया, हँ। तऽ ताहि दुआरे हम की जइबै? ककरो बेटी उड़ो अच्छा बेटा उड़ो हेतै हमरा काकी, नहि हम तऽ मतलब जाइ जा। छियै। ई हमरा माटि वाला घर में आँय? हम कहै छै बुढ़िया गोबर से नीपै लए ओए, हमरा सुनो, माँ कहै ओए। छै। ए, कतऽ गेलै ई ललमुनिया? गेलै कतऽ? हम नहि जानै छियै कतऽ गेलै नहि गेलै। कतऽ गेलै? नहि जानै छियै कतऽ गेलै? नहि गेलै। नहि। अरे पुबरिया मंदिर पर जे छै ने पंचायत छियै। राखै छियौ बात। हँ, बात करै छियौ। ओकरा 4 बजे जे छै से कहियो ओहिठाम अबै लए, बुझलक कि नहि? कथी पुबरिया मंदिर पर पंचायत छै? जहन अहाँ कहब ग बुढ़िया के, हमरा की ई कहै कोन लए बात भेलै? हम घर मे समाद कहले तऽ समाद नहि कहि सकै छह? की जाने कोनो कतऽ गप भेलै? पंचायती करने घुरै छै। ओकरा अपने 12 गो काम रहै छै, उ कथी करै 12 लए गो जाइत नहि 14 गो काज तऽ आइ निकलि जेतै। कहैके मतलब हैं जहन पंचायती मे जेतै ने तहन बुझि जेतै जे बात की होइ छै। करै। हेबै है ने? हेबै हेबै आयल, हेबै आयल। मैया गे मैया, आँय आधा अंगना निपलियै, आधे पर छोड़ि कऽ गेलियै, कहलियै निपै लए, तऽ तहिनामे तऽ कहलकै हमरा टाँसी फूटल यऽ। ए गे मौगी तिला संक्रांति के दिन छै की काल्हि चप्पल लऽ के जे खुरी खुरी कलके से दिमाग छन के दिमाग के खोपरा भऽ अरे ओ गेलै तऽ बादो मे हट निकलि कर जेतै। हट सुनू। आब अहाँके हट ने। नहबै लए पड़त गुह पर लाइत धऽ देलियै गे ए बात लगै छौ सुनू जेना कोन लगै छै जेना बाइजी नहि ठाढ़ छै। हरदम हिनका घर में बिहाड़ि अच्छा। अबैत रहै छनि पहिले एने सुनथिन हाँ, हाँ। जे हमरा अंगना जेलखिन आइ तिला संक्रांति के दिन में हाँ। से कथी लए एलखिन हन कारण की छै वरिया मंदिर पर 4 बजे पंचायत छियै आ पंचायत सबके छियै। हम अंगने अंगने कहलियै हैं बुझलखिन लाउड स्पीकर से सेहो अनाउंस कए कऽ कहल छै कनि पंचायत मे अबियथिन ओ ई पहिले कहथिन कोनो हाँ। भोज भंडार छै जे सौंसे लाउड स्पीकर से अनाउंस कऽ के बीजो करबै लए एलखिन हन किया हम जेबै पंचायत में केकरा की हम अरे बिगाड़लियै गाँवक व्यवस्था खराब भऽ रहलै हैं 5 साल के बाद जे छै से ओ छौड़ी फेर लौट के एलै हैं तकरा जे छै से स्वीकार कए लेलकै अपना घर में के राखि लेलकै हैं बुझलखिन दाय गे ई मामूली दाय। बात छियै आ आ ओकर एहिसँ बेटी सबटा जे- बिगड़तै काल्हि तऽ ओ फेर घुमतै कि नहि दोसर संगी ई साथी पहिले सब ओहो कहथिन सिखतै फलान ढकान के बेटी उड़ेर गेलै बेटा उड़ेर गेलै पुतोह उड़ेर गेलै दुनिया उड़ेर तकर मालिक छै सबके हम पंचायती करने बोलिए आ हमरा घर के पंचायती के करतै ई पहिले जे कहथिन आ तिला संक्रांति के दिन छै आ कहल है हट गा हट गा हट गा ओ ई तऽ आओर चोरी सठिया के गेलखिन। हिनका तऽ इएह बड़ ई पहिले पैसी लगै कहथिन, छनि तिला संक्रांति के दिन छै से हाँ। देखथिन आधा अंगना निपलियन आधा कहलिए कनिया ई हम फूल लऽ कऽ आबै छी तबे अहाँ नीपू हम गोसाई निपे से जाके कम करनी जे छै से भैया कटनी घर में अरे तऽ घुसल छै। घरक बात नहि भेलै गाँव समाजमे जे नहि जेथिन तऽ फेर हिनकामे के एतनि मनुखेमे मनुख जाइ छै बुझलखिन कि नहि ई माल जाल नहि छै केओ आगि लगतै तऽ ओ जे छै से हिनको जे छै ने हिनको घरमे लगतनि ताहि दुआरे बातके पहिने चुप रहथिन सम्हारथुन हमरा घर के कोई पंचायत हम एते कहानी सुना देलियन से कोनो रिस्पांस नहीं लेलखिन आ हिनकर हम जाइ छै आब ओकर बेटी 5 साल में एलै 10 साल हमरा नहीं मतलब छै जाति बज्जर खसे आगि देखू लगे ई बात बड़ गंभीर बात छियै दिमाग में पहिने चोट पहुंचाथुन ई पसाह लगतै सुनथिन। सौंसे गाँव में जे फलानो के बेटी एना केलकै हमहूँ जायब काल्हि बाढ़ि आबि जेतै घर से भगै के आ फेर आबि के घर में रहतै ई नीक बात भेलै हैं बाढ़ि एलनि तऽ ई अपने छेबे करथिन हिनकर घरवाली छनि हिनकर पुतहु छनि सब बेटा आर के लऽ कऽ जाकऽ पंचायती अरे कऽ देथिन हम पूरा घर के किया लए जेबै लेकिन हमरो घर वाली जाइ छै ए, इहो अबथुन निकल ओहिठाम गे। बुझलखिन चुपचाप जाथि जाथि हमरा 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 हक मिर्गी कहत उठल ने यऽ अहाँके। पहिले जाथि जाथि हमरा से पहिले रुक तो मिर्गी उठल यऽ। मिर्गी केकरा उठे अखन फरियाद दै छौ जाथि हमरा अंगना से अच्छा ठीक छै हम जाइ मगटा के छियै ना तहिने सबके बेटी पुतोह सब बात कने बोलता भाषण कने ले, ले, हमरे ई कहै बाप छै। रे बाप काम करना में काम करना में तऽ आइ तिला संक्रांति के दिन में कोई बेटी पुतोह पर हाथ नहीं उठबै छै लेकिन हम मजबूर भऽ गेलहुँ जे तोरा हम मारि रहल छियौ ई पहिले कह नी पहिना में तऽ कहलहुँ की जे गोबर गुछे पहिले देख नी पहिना में तऽ कहली जे हमरा रोग नहि छै साल देख के टूटल छै हम ई जे छै से गोबर के कहली गुह नाइत बोकै छै ई पहिले बता ओ घोर बुढ़वा से जे बात करै छली से बड़ रसगर लगै छलो भाषण जे छोड़ै छली कथी भाषण छोड़े रहियै हम अपन माय से गप करे रहियै ओ बुढ़ौरा अपने आबि कऽ हमरा से पूछे रहै जे कन्ना गेलै अहाँके साउस से पूछे रहै से पूछे रहे तो तोर घर से नहीं निकलतो तू निपैत रहती रहे अपना काम में लेती रहे देखै छी पंचायती बैठे नहि बोलै छै तऽ पंचायती इएह दशा बैठे- तोरा पर करबो पंचायती हमरा पर हाँ। देखै छियै के कर पंचायती हमरा पर एको चुटकी पंचायती बैठेबै एतनो टा पता चलि गेल हमर बाप के एते मोटका रुपया गड्डी फेंक देत अच्छा रुपैया गड्डी तोरा हम गर्मी हम हेट करबो ई सब कर हम आबै छै कल पर से हाथ पैर धो कऽ ए, कर हम नहि करै छी बुझलियै कि नहि ओहिना रहत भाड़ में जाय हम जाइ छी सुतै लए अपन चुपचाप से नहि रहबै आ नहि कहतै